आइए एगो बात कहू तो अपना दुनू कोई खाली प्यारे मोहब्बत करबै, शादी ब्याह नहीं करबै? यौ, शादी विवाह तऽ करबै। हाँ। लेकिन हमरा डर लगे है के। कैला? माय के कहे में। ई त अहाँ अपन माय के नहीं कहने छी ई बात? अब अहाँ जानबे कर छी ने कि गांव घर के सोच केहन रहे कह के, तो माय के कहे में हल्का डर लगे हमरा। आइयो जाले अहाँ अपना घर में कहबे नहीं बतेबे नहीं ती ताले अपना दुनू कोई के केना बियाह होते? ये हम केना अपना माय के कहिए, हमर माय बहुते पिता है, अगर जनते कि अहाँ से हम प्यार कर छे तो हमरा मार के रख देते उ। आ हमरा जोरे शादी नहीं करबे आ जुत्ते के प्यार करी छलिए नहीं? तेहन बात नहीं है बाबू, हम अहाँ से सच्ची में प्रेम कर छी, लेकिन हम अपना घर के आदमी से मजबूर भ जाय छी। कनी अहूँ तो बुझी मजबूरी हमर। जब अहाँ के नहीं चला हमरा जोरे शादी करे के मन तो हमरा से प्रेम नहीं करती, यहाँ जुत्ते के अते दिन से झांसा में रखने चली हमरा। तेहन बात नहीं है, हम अपना मम्मी के कारण से मजबूर छी, अहाँ बात समझू ना। हे अहाँ नहीं एक चुती जाके अहाँ अपन मम्मी के कहियो, अहाँ के मम्मी मान जाए। अगर नहीं मानलक तो? अहाँ के माय नहीं मानत ना तो दुनू कोई भाई के बियाह क लेबे। नहीं नहीं नहीं, हम ई काम नहीं करब, हमर माय बाप हमरा पर बहुते भरोसा करे। हम ना एक बार जी बात कर छी माय से, कथी कहे नहीं कहे तो हम अहाँ के कहब ला। ठीक है, अहाँ जाके अपन माय के कहबे, अहाँ के बात नहीं मानत ना तो हम जाके कह देबे अहाँ के माय के, अहाँ टेंशन नहीं लेब। ठीक है तो हम जाब घरे। होते। कथी कहे तो हम कहब अहाँ के। होते। ए चिकन से जाए। होते, बाय बाय। Bye bye. कतबो नीक लड़का है कतनो धनिक है तो हम अभी अपन बेटी के बियाह नहीं करबे। ये कथी ऊंच नीच भ जते भाभी, हम अपना बेटी के शासन में रखने छिए, हम जे कहबे करे के लागी सेहे करते। केओ के कहियो टेंशन नहीं करे के लागी आ माइयो के। My लू तो राखै छी भाभी, हम कनिका देर में करब। मामी केना रे आ गेल छली कतऽ? ओ my घूम गेल छली हम। हमरा से पूछ के नहीं जाए के चाहिए तोरा, बिन पूछले चल जाइ छी कतौ। आइयो my, अब घूमू जेतौ तो तोरा से पूछे के जेतै। एकर मतलब घर के गार्जियन के कोनो वैल्यू नहीं है, तू जे जे चाहबी से से होता है। अच्छा बाबा गलती भ गेल, अब पूछ के जाओ बुझलिए। My सुन ना, तोरा से ना हमरा जरूरी बात करे के है। एहन कोन जरूरी बात हो जे तू हमरा से करबे? बोल कथी? कह ना। My गए हम ना कहला सर my छा, सीधा सीधी बाज ना। हम ना एगो लड़का से बहुते प्यार करै छी। कथी प्यार? आ एक चमेटा देबो ना तो सबटा प्यार का भूत उतर जतो तोरा। तो कथी भ गेलै? ओहो हमरा पसंद करे, हमहूँ ओकरा पसंद करै छियै, तऽ एहिमे गलत कथी है? गलत नहीं है तो कथी नीक है? तोरा उमेर भ गेलो प्यार करे वाला हैं? हाँ हम ओकरे से प्यार करै छियै, आ जब करबो शादी तो ओकरे से, नहीं तो केकरो से नहीं। तोरा प्यार पर भूत चढ़ गेला हैं? आ तोहर बाप हिया जे जानता तो कुटी कुटी काट के आ बारी में दफना देतो, बुझली? हमरा सबके इज्जत के बारे में कहियो नहीं सोचै छी तू। आगे my, आइ ना कल तो हमरा कतौ बियाह कराया देबी, आ हम अपना पसंद से करबो तो कथी भ गेलै? तू अपन जिंदगी के फैसला ना तू नहीं ले सकै छी, हम लेबै, हमर अधिकार है। की तू हमर my छी? तू जे जे कहबी से से मान जबा। आगे my, तू हमरा कतौ शादी क देबी आ हम जब ओइ घर में खुशे न रहबो तो कथी करबी शादी क के? हे तू खुश रह आ चाहे दुख रह, उ हम बुझै छी तू कतऽ खुश रहबी आ कतऽ दुख रहबी। आ बेसी जे फटर फटर करबी ना त टंगरी तोड़ के घर में बैसा देबो, कतौ जाय के लायक नहीं रहबे। जिंदगी हमरा बिताबे के तोरा नहीं, बुझले? अपने मन मर्जी करते बहस गेलै है छौरी, एकरा छूट की दऽ देलियै कपार पर चढ़ गेलै सीधा। विशेष बात एते दुआरे नहि बुझलियै, हम कहलियै की कोठिया जे है ने नरहेर जकाँ जे घूमल रहैत रहै, कोनो काम धन्धा करै नहि है, ताहि दुआरे ओकर शादी विवाह जे कऽ दितियै ने तऽ ओ ठीक रहितै, अपन घर परिवारमे लागि जैतै। उहो बात तऽ अहाँ सहिए कहै छी, आखिर शादीके लायक तऽ भइए गेल है। तऽ कोनो चीज उमरे पर ठीक होइ है ने। हे तऽ हम बुझली से बात, अहाँ सोचली आ हम सोचली। बेटो से तऽ एक बार पुछियौ कि बेटा की चाहैया। ओकरा से कथी पुछबै, जे बाप छियै हम तऽ ओकरा जे कहबै से तऽ करही पड़तै ने। तैयो ये आइ काल्हि धिया पुता के पूछ के बियाह शादी कराबे पड़े है। पहिलका जमाना बुझै छियै, बाप महतारी जेहे बियाह करा दे से तही पढ़े जाइ छलियै। तऽ ठीक है, ओहि लए कोन बात है, तऽ हल्ला कऽ पूछि लियौ ओकरो से एक बेर। पटिया रे पठिया हाँ माय जल्दी आय नी पापा बोलबी हो हाँ माय कथी भेलो केला हल्ला केला घर में कथी कर छली रे गई फेसबुक चलबी छलिया फेसबुक चलाब छै कथी कहै छु बाउ सुनी हाँ कह कहलियो ई बात जे लगन आबि गेलै तऽ तोरा लेल हम लड़की खोजि रहल छियै तोहर की विचार हो हमर कथी विचार रहते हम तो अभी बियाह नहीं करबो जहिया हमरा बियाह करे के रहते ने तो हम तोरा कह देबो अरे नहीं तू बाहर जाइ छी कमाइ लए नहीं तू घर के कोनो काम काज करै छी आ नहीं तू विवाह शादी करबी ओ ओनाहिते सब दिन नढ़ेर जकाँ बुआइत रहबी देखलियै? कोइ काम चलतौ आ रहलियै भरन न बुआइत कि हम अपन बेटा के जे कहबै जे कर देबै से करतै ए त आब हमरो मन होइ चाही ने शादी करऽ के अरे छोरा तू एकाएक जे बियाह करे लागी मना करै छी एनी ओनी कोनो चक्र उक्र चली हो त कह कोनो पसंद हो त गे माय नहीं चली ई चक्कर उकर जहिया चलते ने तो हम कह देबो ने तोरा ठीक है एखन तू मना करै छी तऽ कोनो बात नहि आ नहि एहन बात हो तऽ तू हमरा कहि दे आ दोसर तेसर जकाँ नहि करिहे कि बाप माता के कोनो जानकारी नहि आ लऽ कऽ फुर भऽ जाइ तेहनो आजकल होइ है गाँव में से देखै छी कि नहि अरे ई केकर फोन छलो फोन अभी तो बात करबी कि काटि देलही ई कंपनी वाला फोन करैत रहे झूठे फूसे के कंपनी के फोन छलो हाँ बाप कनी बाद में बात करब अपना सब अभी हम जाइ छी कनिका जरूरी काम आइए कहै छै बोलो कंपनी के फोन है बेर बेर एकरा में कंपनीए फोन करे है होते कोनो साथी भाई होते फोन केने तऽ गेल होते बात कर ले ओहि लए अहाँ टेंशन लै छी झूठो हेलो हाँ जान बोलू ना कैला होते फोन करै छलियै अहाँ आइए एगो बात कहू तऽ अहाँ हमर फोन केला तऽ कटै छियै अहाँ जे पूछि रहल छी कैला फोन केली कैला फोन नहि कऽ सकै छी हम ये हम एहि दुआरे अहाँके कहलियै कि जरमे बाबू माय छलियै ओकरा आगूमे हम केना फोन उठैतियै ओहि दुआरे फोन काटि देलियै हम अच्छा छोड़ू बात सब पहिले हमर बात सुनू हम कथी कहै छी अहाँ जे कहलियै ने कि मायके कहै लागी तऽ मायके तऽ हम कहली लेकिन माय नहि माने है बुझाइ अपना दुनूके नसीबमे शादी नहि लिखल हबे की अहाँ ओते हड़बड़ाउ नहि अहाँके मायके केना मनबऽ पड़ती ने से हम बुझै छी अहाँ टेंशन नहि लेब देखियौ ने हमरा ने माय आब घरोसँ नहि निकलऽ दै है बुझाइ अपना दुनूके भेटो मुलाकात आब नहि हेतै कैला भेंट कैला नहि होते कैला कि माय को तो घर से बाहर जा ही नहीं दै है मोबाइल तोबाइल सब छीन लेने है ई तऽ मोबाइल माय के है तो चोरा के बात करै छी अभी हम ठसकी गए ठसकी ठसकी पहुँचल गेलै छौड़ी ठसकी छोरी घर में नहीं कतऽ है ठसकी आयो हमरा बहुते टेंशन भऽ रहल है अहाँके मुँह हम नहि देखब तऽ हम केना रहबै कहू तऽ हम तऽ मरिए जेबै बुझाए अहाँके बहुते याद अबै हमरा गई दिमाग नहीं हो आय कहीं को दिमाग नहीं हो पास में एक से बारी समझा देना तू ओकरा से नहीं बतिया तो ओकरे से घूर फिर बतिया करे ओकरे से मार के फेंक देबो हम कह देलियो या आ हमर मोबाइल किया छुली तू गई आय हमर मोबाइल दे ना कह देबो तोहर मोबाइल तू जे जे कहबी से से होता है हाँ हम ओकरा से बतियेबो तू कतनो रुकबी तऽ हम नहि रुकबो कैला कि हम ओकरा से प्यार करै छियै अरे थप्पड़ मारबो ना तो सबटा प्यार का भूत उतर जतो चुपचाप घर जाओ जा घर आ घर से जब बाहर निकलली ना तो तोरा साथ हम की करबो से तू अच्छा तरीका से जानै छै कतबो समझाबै छियै समझाइ समझाइ थुथुर भऽ गेलियै हम अपने लेकिन एकरा दिमागमे घुसबे नहि करे बर्दाश्त से फाजिल भऽ गेल यार हमर जाने मन के अते टॉर्चर करी ने रुक आबे हमरा कुछो करऽ पड़तै करे लिए एकोटा पत्ता नहि रहै चल आइ तू कतऽ जाइ छै रे आ आ चल हे तू सब के छो कैला में रास्ता रोके छो के छियै तू कनिए देर में चिन्ह लेबी ती हम के छियै रे सार मुँह कथी ताकि छ पकड़ ना ओ भाई तो डाकू सब के बता भागबे भाग ना कोन बाप ला भागी छै हमहूँ देखै छी ने। हो गोर लगै छै तोरा सबके, कोन गलती कऽ देली जे तू सब हाथ धो के पछाड़ी पड़ि गेल छो? तू गलती, तू तऽ महा गलती कैले रे सर। मुँह कथी ताकि जब बान होना फेन भाग जतै। हो तू जंगलिया आदमी छो आय। या सार कहीं के तू मुँह कथी ताकि छै? एकर गोर हाथ बान भागी देखै छी। ला ए अनी कोन करम ले ले केली ले ले जम पता नहीं। भाग के नहीं आइले सार। ए ये लगा चल ए बैठ बैठ यार बैठ रे सार मुँह कथी ताकि छै बैठ। ओ दुका हो तू सब कथी ले हमर हाथ गोर बांधि के राखने छो? कथी चाहै छो? ए चुप, बेसी नहीं बाज। तू अभी कितना भगल छे? किडनैप? हाँ। ओ तू किडनैपो कर के कथी करबो? कोन धन संपत्ति हमरा छै? गरीबे हम तऽ छी। धन संपत्ति लागी नहीं कैलियो तोरा किडनैप। आयो तऽ धन संपत्ति लागी नहीं केलो तऽ कथी लागी किडनैप केलो? तोहर बेटी जे कहियो से तू केला नहीं मानी छी। ऊ ऊ कहियो कि हमरा बियाह क दे लागी तो तू बियाह केला नहीं करा दे छी? हो तोरा सनकर किडनैपर तऽ जिंदगी में पहिल बार देखै छियै। लोग धन संपत्ति खातिर किडनैप करै छै आ तू उनटे बियाह करबाबै के लागी किडनैप केने छो। हाँ हम बियाहे करे के लागी किडनैप आदमी के करे छियै। तू करा देबी कि नहीं से हमरा कम मात्रे। नहीं हम नहीं करबै। हमर बेटी जतऽ कतऽ बियाह कऽ दिए के लागी ओतऽ कऽ देबै कि अपना मर्जी से कऽ देबै? तू नहीं करा देबी? नहीं। नहीं करा देबी कौन के दबा देबू? करा देबी कि नहीं? ओ बाऊ बाऊ छोड़े ला। करा देबी कि नहीं? कखन खाली ओ बाऊ बाऊ छोड़े ला। ओ बाऊ मार देलकै गोरी बा। कहना बियाह करा देबी कि नहीं? ओ कोन लड़का छियै कहबो तऽ ने करा देबै बियाह। लड़का है पोथिया, ओकरा से तो अपन बेटी के बियाह नहीं करा देबी तो अभी तो तोरा किडनैपे कैली हुआ आ दोसर दिन में तो मारे देबो, सीधे गर्दने उड़ा देबो हम। अरे दादा रे दादा जान बचे तऽ लाख उपाय। झूठे के कहि दै छियै, हँ कऽ देबै। ए कथी सोची छी? हँ कैले ने कऽ देबै, पोठिये से कऽ देबै। हाँ से याद करिए रे सार मुँह कथी तक खोल दे ना बेकरा बांधा ही रभी कसिया के बनलै। ओ बाउ ए। ओ नीक से करे। एहन किडनैपर बापो जिंदगी में नहीं देखना रही। भाग ए कते सिंगार पेटार करे लगली, जल्दी आउ ना। कहै छै सोना बनबे के, सोना दुकान में कते भीड़ रहै छै ने बुझल है। और एते छियै तऽ कनि पैसा उसा लेबै लेबै। पाइ तऽ राखि लेलियै ने? हाँ ये धो लेली सब। अहाँ कथी लए डराइ छै माँ से नहीं मांगब से है ना? सएह कहि देलियै दुकान में हमरा बेइज्जती नहि करबऽ लागल। चलू बड बजै छी। अरे ये अहीं टा बात ये अहीं सबटा बेटा जनमेने छै, बेटा वाली छियै आँय? हमरा सबके बेटा नहीं है आँय? कथी भेला से एना गला फाड़ फाड़ के चिचियाइले छी अहाँ एके बेजी? अहाँके बेटा एक नंबर के गुंडा मवाली यऽ, हमरा किडनैप करेने छल अहाँके बेटा। देख कनिया, हमरा बेटा पर झूठा मूठा आरोप नहीं लगाब। हमर बेटा गुंडा मवाली भइए नहीं सके, ओते शिक्षा हम अपना बेटा के देने छियै। हाँ तै लागी तऽ गुंडा मवाली लगबैया हमरा पछाड़ी की। आप पछाड़ी गुंडा लगो ने? हाँ। अच्छा ठीक है हम पूछै छी, अस्थिर रहू। बोलो तो पठिया के। पठिया छै रे पठिया, ए छोरा निकल के घर से बाहर। कथी भेला? कथी कहै छै? हाँ my कथी भेला? तू सब केला हल्ला करै छी? रे हम हल्ला नहि करै छियौ, हल्ला या ई करै छौ। कथी कहै छै सुनी बात। नहीं हमरा ई कहता हम अपना बेटी के तोरा साथ बियाह नहीं करा देबो तऽ कथी तू हमरा मरवा देबी? किडनैप कऽ लेबे आँय? तोरा एते जुझ चलता? एहि सबमे हमर कोनो हाथ नहीं। कथी अहाँ हमरा देखलियै चिन्हलियै से बजै छियै? अरे हम चिन्हलियो, जब हम तोरा साथी ला फोन केने छलौ तऽ सबटा बात हमरा कहल के बुझलियै। झूठ नहीं बोल। यो थसकी अहू बदलि गेलियै, हमरा फंसा देलियै। तोरा एहन कचरा लड़का से हम शादी नहीं करती बुझलियै। जे हमर मम्मी के इज्जत नहीं करत उ हमर इज्जत कथी करत रे? सुनिए अहाँ दुनू परानी, अहाँ के बेटा हमरा बेटी से प्यार करैया, हमरो बेटी अहाँ बेटा से प्यार करैया, लेकिन अहाँ के बेटा एते नीचा गिर पड़त से नहीं सोचने रहियै हम। हम सोचबो न कर कि एहन हेतै। तोरा जे पूछने रहियौ कि तोरा मन में कोनो लड़की हो तऽ कथी कहली कि न एहन काम हम नहि करै। हटू ना, कथी है कथी है? धिया पुता है वो ना को मार लग गई। धिया पुता है, धिया पुता ई काम करे प्यार करे, ई भेल धिया पुता के लक्षण। चुप हे माफी मांगे छी हम अहाँ से, आइ दिन से एहन गलती नहीं हो। हाँ तो अपना बेटा के समझा ले, कह देली हमरा बेटी के पछाड़ी नहीं करे के लागी। होते नहीं होते हो अपना बेटा के बढ़िया भेल, नीक भेल ओकरा। ओकरा तऽ तोरा दे ने, उ लड़की जूता से मारितो ने उ बच्चा, तब तोरा मोन ठीक होइतो। एकर चाले चलन से कथी हम बाजार जाऊ बा।